लगै छै अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे एकटा वीडियो लेलहुँ हँ जे रवि लोक किया करैए, रविके किछु महत्वपूर्ण बात लऽ के एलहुँ हँ। अबैए तऽ नहि किछु, लेकिन राधा रानीके कृपासँ अपने सबके हौसलासँ जे किछु शब्द बाजि लै छी, तऽ अपने सब सुनू जे रवि किया करै छै। देखियौ, रवि जे छनि से सूर्य भगवानके व्रत छनि। रवि दिन जे छनि से सूर्यके व्रत छनि। सब भगवानके सब दिन छै, 7टा दिन छै, सातो सब भगवानके दिन छै, लेकिन रवि जे छै से प्रॉपर सूर्य भगवानके छनि। चन्द्रमा, सूर्य, आकाश, पताल, 5टा जे तत्व छै से अखनो जीवित छै। हिन्दू सनातन धर्ममे जे लोक कहै छै से हिन्दू सनातन धर्मके इहे छै। मुसलमानोमे देखियौ, चाँदके देख कऽ ही पूजा ओहो सब करै छै। मुसलमानोमे चाँदके देख कऽ आइ द्वितीया छै चाहे चौठ छै तऽ पूजा करै छै ओहो सब। आ अपनो सबके सूर्य जे छथिन से ओहिना सत्य छथिन। कखनो सूर्यके देखली जे नहि उगै छथिन, कहियो मेघ लागि गेल तऽ नहि उगल, तैयो उगै छथिन। सत्य छै सूर्य, सूर्य चाँद सब जे छै से सत्य छै। तऽ सत्यके बात अपने सबके बता रहल छी। वैज्ञानिकोके हिसाबसँ रवि लोक ताहि दिन करै छलए। 6 महीनाके रवि होइ छलैए, अगहनसँ उठै छलैए आ बैसाखमे जाकऽ सोपा जाइ छलैए। बैसाखमे किया सोपाइ छलैए? तऽ बैसाखसँ बड़का दिन भऽ जाइ छलैए। तऽ सूर्य नारायण कहने छथिन जे 6 महीना करू आ 6 महीना नहि करू। कते लोक तऽ देखै छी सब दिन रवि करिते रहि जाइ छै। आब लोक नया स्टाइल चलि गेलैए जे आब नहि हमरा होइए रवि करऽ, नहि तऽ 6 महीना लोक रवि करै छलैए। अनूना रवि केलक आ मास दिनमे इजोरियाके जे आयल तऽ गोटा एक सँझा लोक केलक, लेकिन आब नहि होइ छै लोकके करल। तऽ 6 महीनामे 6टा रवि करबे करू। जते लोक छी, जते लोक सुनै छी, सबके अपने सबके कहै छी जे नहि किछु करब तऽ अगहनसँ उठत बैसाख तकमे 5टा रवि कऽ कऽ बैसाख लास्ट भऽ जाइ छै। अगहनसँ एकटा शुरू करै छै, 4टा रवि बीचमे रहै छै। तऽ ई रवि तऽ जरूर करू। रविके महत्वपूर्ण बात छै जे लोक जखन रवि करै छै तऽ कते लोक कहै छै आब फले खा कऽ हम रवि कऽ लेब। तऽ फल खा कऽ अहाँ रवि करब तऽ फलेके नैवेद्य दियौन, तब अहाँ खीर नहि खइयौ। खीरके जे अन्नके एक सँझा करबनि, फल डाली देबनि आ एक सँझा करबनि अन्नके, से नहि होइ छै। लोक फलके डाली देलक तऽ फले लोक खेलक, आ जे शुरू कयने रहब से लास्टोमे करऽ पड़त। तऽ आब लोक अपन अपन महत्व चला लेलकैए। पहिले लोक छलैए से ठकुआ दै छलैए, खजरी दै छलैए लोकके। ओहि दिन जे छै से लोकके जे सिंगुरहार पड़ै छलनि हँ, सूर्यके आङ्गनमे ठाँव धऽ कऽ लोक अर्घ उठा कऽ अनलक तऽ ओहिठमा नैवेद्य देलक, सिंगुरहार पड़ल सूर्यके नामसँ। कतराके झाड़ पुजाइ छै, तखन अहाँके की कहू जे दल पुजाइ छै, माटि पुजाइ छै, गोबर पुजाइ छै। सब साक्षी रहै छै जे हम अहाँके सूर्य नारायण रवि कऽ रहल छी, ताहि दुआरे ई सब पुजाइ छै। ई सब किया पुजाइ छै? वैज्ञानिकोके हिसाबसँ कहै छै एक दिन अनूना करऽके लेल जे शरीरमे शक्ति भेटै छै। सप्ताहमे एक दिन कहै छै व्रत करऽ लेल जे शरीरके शक्ति भेटतै, ताहि दुआरे। आ अपनो सबके जे व्रत छै से ओहिना करै छै। रवि जे छै से एकदम बिल्कुल सूर्य नारायणके छै। अहाँके जे मनमे कामना रहत, आ सूर्य एते शक्तिशाली जे छथिन जे रवि करै छथिन, बुद्धि जे पढ़ाइ लिखाइ देखै छियै, विद्यार्थी सब भदिया रवि करै छै। ई रवि करै छै जे सूर्यके हम प्रसन्न करऽके लेल, सूर्यके प्रसन्न करऽके लेल जे छै से 6टा रवि तऽ करबे करू। 6 महीनाके रवि होइ छै तऽ 6टा करबे करियौन। आ लास्टमे जाकऽ हुनका जे छनि से बैसाखमे सोपाइ छनि, अगहनमे उठै छै। तऽ रवि अपने सब जे छै, रवि मङ्गलके भाँटा नहि कहै छै लोक पकाबऽके लेल, बड्ड दोख लिखै छै। कते लोकके देखै छियै रवि करै छै तऽ भाँटा पका कऽ चोखा खाइ छलै। चूल्हिमे भाँटाके नहि धरके, भाँटा बेटा बुझाइ छै, बेटा रहै छै। भाँटाके लोक रवि मङ्गलके नहि धेलक चूल्हिमे। भुजिया बनाकऽ अहाँ भाँटाके खाउ, लेकिन चोखा नहि बनाउ। सन्ना जे बनबै छी भाँटाके से नहि बनाउ, ओ नहि लोक खाइ छै रवि मङ्गलके। रवि मङ्गलके तुलसीके पात नहि कहै छनि तोड़ऽ लए। कथी लए? तऽ ओहिमे विष्णुके वास होइ छनि। ओहि दिन तुलसी लगमे विष्णु अबै छथिन रवि मङ्गलके, ताहि दुआरे हुनका कहै छै डिस्टर्ब नहि करऽके लेल। केओ जे रहै छथिन अपन बात पति पत्नी करै तऽ बीचमे लोक डिस्टर्ब नहि करै छनि, ताहि दुआरे रवि मङ्गलके तुलसीके पात नहि तोड़ू। अहाँ दोसरसँ तोड़बा लिअ, बच्चासँ तोड़बा लिअ, पुत्रमान वालीके नहि कहै छै तुलसीके पात तोड़ऽ लए। आ जे पुत्रमान वाली छी से तऽ रवि करबे करू कि करबे करू। अपने सबके हम कहै छी, अपने सब तऽ अपने सज्ञान छी, हमरा तऽ अबैए किछु नहि, अपने सब सज्ञान छी, लेकिन रवि करू। आब रवि फेर सोपायवला अभीवला 11 तारीखके सोपायत रवि। आब केओ कहतै 2 तारीखके सौंपि लेब तऽ अपना मन मना छै, लेकिन दिन देने छै। दोसर पाबनिके जे जेना दिन दै छै तहिना रविके दिन होइ छै जे सोपाइ छी कहिया आ टेकाइ छी कहिया। तऽ अपने सब लगमे ई वीडियो सुना देलहुँ हँ रविके महत्वपूर्ण बात। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।